बकरी बेच लेबै चल अपना बेच लेबी बकरी बेच लेबी हम तोरा बेच लेबो। बाबू क हमरा बेच लेबही छौड़ा हमरा देखियौ ने से है एक रति के बेदरा के कते बुद्धि छै से कहै छै तू चाउर बेचबही या बकरी बेचबही हम तोरे बेच लेबो भना अहीं के बेच ले हले बौआ ले ई की हेतौ ई तोहर माय छियौ तऽ एना घुमिन तऽ आ तोहर माय कहै की तऽ अपना नानी गामसँ हमरा लए सोचल ने आबै लए आय तो अपना माय के कही ने सुतल नाना आबै लए नानी गामसँ हँ सुतल फेर तो तोरा छोला तऽ हल से मारिते रहै छै एखन सुतल कहबै ने हमरा फोन करि बनाबै लए आगो बा कदे मालना लुकना ले हमरा जाल होइ छै अना बचे ने अना बचे ने हमरा बलि जाल होइ छै आ बलका माय कतऽ गेल छौ बलका माय आइया पीछा में खड़ा हो आ देखी तऽ ओकरा बोला हाय नाम नहीं है हाय कथी होइ छै हाँ? एकरा कहियो के नहीं हमरा एकल में हमरा की हेतै के हेतै? क मुँह कान के फैक दै के छै हेतै? हम भुलाइए जाइ छियै की हेतै सेहो नहि मालूम यऽ के हेतै हम तऽ तुरंत मे भुला जाइ छियै गौ मियाँ गौ मियाँ कथी हेतै कथी हेतै हाँ सॉस साउस हँ कबा हम तऽ भुला जाइ छियै मिनटे मे कहि माय गै माय हाँ, कहियो कि अथी नहि आबै ला कथी आ सुतल नहि जाके वहाँ जाल होइ छै कमाइ के रोग नहि यऽ एहि जालमे कमाइ लए जाइ छियै तऽ मुँह कान सब सुखा कऽ शान्ति भए जाइ है बाप रे बाप आँय लोगे के भरोसा माय जनमे नहि यऽ कफा कफा हम कहलियै कि पिछला बेर बलकिता के सुतल नहि आयल छलै हम पिन्हलियै तऽ हम नमहले भए गेल छलियै ओना नमहर हम तऽ कहै छियै आओर छोटे भए जेतै तऽ नीक होइतै नमहर कथी लए भए गेलियै नमहर ने कथी नमहर के कथी ने कथी कहलियै नमहर के छोट आँय बाप रे बाप एते माथा पैची करैत करैत एकर मुँहो दुखाइ छै कि नहि दुखाइ छै किया ने गेलियै हम तऽ भुलाइए जाइ छियै बाप कहबै अपना मायके जे नना भेलै सुतलियै किया ने नहि आयत ए बाकी तऽ हमरा से बजबे ने करे जखन बजे तखने धैले बात बजि दै छै मायके माय जे मायके जे कमा कमा कऽ दै छियै तऽ ओकरे मायके दए दै छियै दै छियै अहाँ अपना मायके हमरा जाल से पूरा देह के लुइया सुखा के जलि गेलै हन गोला बैठल बैठल भरि दिन आगि तापैत रहै छै तऽ सुखा कऽ लुइया नहि जलतै तऽ हम एगो काम करबै की जहिया बकले चलबै जेबै ने बकली बेच लेबै हम बकरी एके रुपैआमे दै छै आँय तऽ आठे आनामे बेच लेबै एक रुपैआमे दै तऽ तऽ एक रुपैआमे अहाँके स्वेटर भए जायत तऽ कतेमे हेतै सुतल तऽ कतेमे हेतै कतेमे हेतै हँ एक सए दू सए मे हैत दू सए मे हेतै हमरा भोला ई तू कतेमे हेतै कथी हम कहले बेचबा गै माय गै कोन लोक छियै हौ भगवान खाली भूलबे करै छी हमरा अमहीसँ हमर देह दुखाइ है ओंघीसँ देह दुखाइए ने तऽ चुपेचाप जा कऽ बिछौना तरमे सुति रहू कमाइ धमाइ के तऽ रोग अछि नहि तऽ अपन चुपेचाप जा कऽ सुति रहू आ मौगी अपन रातिमे भात गोला बना कऽ देत आ भरि छिपा खायब आ फेर सुति रहब गप्पा गप्पा हमरा की कहू रातिमे जे हम सुतल छलियै सपनामे खाली हमरा अथी आबै छलै हन कथिए कथी कहाँ ने कहै छै भोलाइए हम तऽ जाइ छियै बोले नीक छलै हन लोल बलकिता के छलै बड़की टा के लोल रहै हँ ओ अहाँके लोल मारै लए आबै छलै लोल ने माँ लेले आयल छलै कहलकै कि लोले हम काटि लेबो लोल बड़का रहै ओकरा लोल काटि लेतै अहाँके तऽ वएह तऽ हमरा भुलाइए हम जाइ छी लोल हमर काटतियै कि ओकर लोल के काटतियै कथी लोल ककर लोल छलै बल्कि तऽ अहाँके अहाँ देखलियै सपनामे कथी रहै नहि रहै ककर लोल रहै नमहर तऽ अहाँ ने बुझबै गबा गबा हमरा तऽ ई गोर खाने बेमारे एगो भए गेल छै मोन होइ छै कहियो कथी हमरा मोन होइत रहै छै गई माय गई बाप रो बाप ई पागल तागल भए गेलै। आय हमरा तऽ घर में कथी घर में छै? घर में मोटका साँप य कप्पा कप्पा साँप कतऽ? चौकी तर में राति में जे अहाँ अगर सुतै लए चलि गेलियै तऽ चौकी तर में साँप फुकिया के अहाँके छाती पर चढ़ि जायत। तऽ तुमना बात होइ छै हम एकरा ला नहि लए सुतलहुँ अहीं लए सुतलहुँ। हाँ हमरा ला किया सुतबै? तऽ एकरा ला साँप हमरा ला साँप तऽ अहाँ ला साँप अहाँ साँप तोलबै हम अहाँ सुतबै अहाँके साँप काटि लेत ने? हम ओहि कता सुति रहबै। तऽ हमहूँ गोल थालीमे सुति रहबै। हमरा लग नहि आयब हमरा गोल थालीमे सुतै लए। कैला? कैला की हमरो लग रहै छै मोटका धामना। कप्पा कप्पा तो एखनो साँप हेतै कप्पा ले कप्पा मार मारी पागल तागल भए गेलौ हन। रे कोन ने कहै छियौ? बुआ रे तोरा साँप के डर नहि ने होइ छौ? हँ से देखी एगो बुढ़बा खा के कही न। ले छौला ने जखने तखने हमरा मारबे कहने नहि मारी छोड़ दही। हमरा बले जोल जाल है हम बच्चा देले दए दिअ ना। हम बोलिया के बोलिया के कथी कहबै ये? बुढ़िया के कथी कहबै? सास केना के कहबै? कहबै सासू माँ प्रणाम। केकरा? केकरा? हाँ ओकरा नानी के। एकरा नानियो छै? रे बुआ रे तोरा नानी छौ न? बलि मत कहला कहिया के मुँह पकड़ के चिलै छै रे कपा छोरा कते सिखबै छै बाप ले बाप हम कपा जेने अहाँ छियै न हाँ ताहि हिसाब से ओ काम करै छी। हमरा उतार लेबै हमरा बजल जाल होइ छै। आ केहन न छियै सुतल से? हाँ ले का चल जो लबका तब ना सुतल हेतै ले कपा लुकना ले अखने जाल होइ छै हम जाइ छी चल बेच लेबै बकली बेच लेबै अपना बाबू क हमरा बेच लेबै छौड़ा हमरा देखियौ न से है एक रति के बेदरा के कते बुद्धि छै कहै छै तू चाउर बेचबही आ बकरी बेचबही हम तोरे बेच लेबौ भना अहीं के बेच ले। हले बुआ रे तू एकरा बेच लिहन आ टोपी ले लिहन आ जूता ले लिहन आ मोजा ले लिहन आ एगो टोपी पहिन लिह तू हीरो बनि जइहन। बनबही ने हीरो? हाँ हम तऽ हम जाइ छियै कतऽ गो हमरा बेचली चल तऽ ले जो तऽ जो बेचै ले ले जो। अरे खानो के बेच लिहन बाजार हे हे हमरा जाल होइ छै। अच्छा जाल होइए तऽ जाउ ने बेच कऽ आ ओ स्वेटर कीन देत जाउ। गौबा हमरा के कहाँ ने डमला चमला हाथे नहि बेची हन ले तो छोड़ ना आई सुतल देने के लिए जो बुआ डोमरे हाथ बेच लिहन जो। ई के छियै ई के छियै ई के हेतै बकले ली मुँह ताकै छै हन। गई माय गई ओ अपना बहुओ के नहि चिन्है छै। तऽ अहाँ के हेबै? के पागल हाँ कब्बा के के भौजी। हाँ ना ई भौजी हेतै तऽ हम चल हट हमरा हमरा जा दे कनी हमरा जाल होइ छै। जो बेचिए कहिहन।